नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। मध्य प्रदेश में अखन एकदम सरगर्मी बढ़ि चुकल अछि। आरो दिनों दिन जे छै से सात गठबंधन दल के नेता सबके जे जाहिठाम विरोध भऽ रहल छै, ओहि प्रकार अखन देखल जाय तऽ दोसर ठाम आइसँ ई रिक्शा वाला सब जे छै से सेहो अखन मतलब आंदोलित और विरोध कऽ रहल छथिन। कहि रहल छथिन जे सात गठबंधन दल के हुनका सबके आपन विरोध छनि तऽ दोसर ठाम जाकऽ करथिन, कियाक तऽ ई रिक्शा के जे नहि सड़क में नहि जाके कारण से बिरामी सब रहै छै, हुनका सबके समस्या होइ छै, रास्ता सब जे छै से ओहन नीक नहि छै, ओहि कारण से हमरा सबके बहुत रास समस्या जे छै से भोगऽ पड़ि रहल अछि। फेर मध्य प्रदेश में जहिया से मध्य प्रदेश के नवनियुक्त मुख्यमंत्री सरोज कुमार यादव नियुक्त भेलथि हँ, ओहि दिन से मध्य प्रदेश में दिनहु जे छै से अखन विरोध भऽ रहल छै। जेनाकि अखन अपने सबके जानकारी अछि जे लगातार 3 दिन से मधेश भवन जे आगा में सड़क पर नेता कार्यकर्ता सब सत्ता गठबंधन दल के सब गोटा विरोध करैत रहे छथिन। आ एहिसँ पहिनहु जे झड़प भेला के कारण से कतेक आदमी हुनका सबके घायल सेहो भऽ चुकल छै, लेकिन अखन ओ सब शांतिपूर्ण वातावरण में जे छै से मधेश भवन गेट के आगा में ओ सब शांतिपूर्ण वातावरण में आंदोलन करैत रहे छथिन, विरोध करैत रहे छथिन। ओहि कारण से सर्वसाधारण के जे छै से सेहो समस्या अखन भोगऽ पड़ि रहल छै। ओना विशेष कऽ कऽ ई रिक्शा के जे ओ रिंग रोड भेलै, पिरारी चौक से आदमी सब एला के बाद में ई भानु चौक जे बाजार के जे मार्केट छै ओहि क्षेत्र में आबऽ के लेल वएह रास्ता से जे छै से आदमी सब एथिन। ओहि कारण से अखन देखल जाय तऽ दोसर रास्ता गेला के कारण से कतौ जे छै से चौक उल्टा के अवस्था में भऽ चुकल छै, कतौ जाकऽ बस जे छै से विद्यार्थी सबके लऽ कऽ जाइ छै, उनको सबके जे छै बहुत रास समस्या भोगऽ पड़ि रहल छै। विशेष कऽ कऽ ई रिक्शा पर आदमी विभिन्न ठाम से आयल ओ सब चढ़ै छथिन, ओहि दुआरे आइ ओ सब बंसी चौक में जे छलखिन हेँ जे किछु काल के लेल प्रदर्शन केने छलखिन हेँ। ओ सब चेतावनी दै छथिन जे हमरा सबके यदि एहि प्रकार से जे दिक्कत अगर भेल निकालि सँ यदि बाट बीचे बाट में अगर बैस कऽ माननीय सांसद सब अगर विरोध करथिन तऽ हम सब एहिसँ आगा जे छै से कदम बढ़ाबऽ के प्रयास करब। तऽ हुनका सबके बात अपने सबके समक्ष जहिना के तहिना रखै छी। करतै ओकरा सबके आंदोलने करे के है तो विभिन्न निकाय है, अतः से काठमांडू तक वो सब रास्ता देखले है। 8 गो पार्टी के गठबंधन है, ओकरा सबके एगो दूगो पार्टी के नहीं है। तो जब वो पार्टी सबके अहाँ सबके ताकत नहीं हव, अहाँ रोड पर उतरे छी तो कथी के नेता छी अहाँ सब? कोन चीज के लागी वोट ले ली तै दिन में मजदूर सबसे? अहाँ मजदूर सबके मारे के लागी वोट ले ली, लेकिन अहाँ सबके ताकत आइ विहीन भऽ गेलै। प्रशासन पर अहाँ लाठी चला दै छी, प्रशासन पर अहाँ शोषण करै छियै। तेहने चाहै छी अहाँ मजदूर पर शोषण करी, मजदूर के कमाई मारी, मजदूर के गाड़ी क्षति करी, मजदूर के पेशेंट जे क्षति होय तो ओकर घर से घराड़ी बेच के लगानी करवाबी। ताहि के विरोध में हम सब आंदोलन के लिए। सुनब हुनका सबके आक्रोश। एक तऽ ओ सब पीड़ित छथिन एहि दुआरे जे हमसब रिक्शा चलाबऽ नहि सीख रहल छी, हमरा सबके जे छै से खेबा खर्चा जे घर आश्रम के चलैए वएह रिक्शा से चलैए, अगर रिक्शा नहि चलतै तऽ हमसब घर परिवार कहाँ से चलायब। दोसर तर्क जे मान्य सब जे जेनाकि झंडा फेंक देलखिन मधेश भवन में जाकऽ कर्मचारी के ऊपर जे छै से हाथ पात केला के कारण से ओहू पर जे छै से हुनका सबके विरोध छनि जे हमरा सबके ओ मान्य कोना भऽ सकै छै जे राष्ट्रीय झंडा के जे छै से सम्मान नहि करथिन। तऽ हुनका सबके बहुत रास जे छै से अखन अपने सब आक्रोश सुनलहुँ। जेनाकि किछु काल के लेल बंसी चौक में एम्हर मधेश भवन के आगा लग में सात गठबंधन दल के नेता कार्यकर्ता सबके विरोध छलनि तऽ बंसी चौक में किछु काल के लेल जे छै से ऑटो रिक्शा वाला सबके विरोध छलनि हेँ। आइ ओ सब चेतावनी देलखिन हेँ अगर यह प्रकार यदि काल्हिसँ यदि रास्ता जाम कऽ कऽ ओ सब आंदोलित केलथि, अगर बीच पर रास्ता जाम कऽ देथिन तऽ हम सब जे छै से एहिसँ आगा जाकऽ कदम चालब, हमरो सबके जे छै से नारा जुलूस लागत, हमहूँ सब विरोध करब। तऽ अखन कही तऽ पूरी मधेश प्रदेश गरमा चुकल छै। कुंडूसँ जे छै से अखन मधेश में ई सरकार के अस्थिरता नहि भेला के कारण से जनतो सब में जे छै से अस्थिरता नहि भऽ रहल छै, कियाक तऽ जाहिठाम अगर सरकार ठीक रहै, जाहिठाम के जनप्रतिनिधि सब अगर ठीक रहती तऽ स्वाभाविक छै ओहिठाम विकास हरेक चीज होइ छै। लेकिन मधेश प्रदेश में अखन देखी तऽ एहन भऽ चुकल छै कि 5-5 बेर जे छै से सरकार बनि कऽ खसि चुकल छै। तऽ आब देखू की भऽ रहल छै। आब रैंक के हुनका सबके जे छै से फाइनल डिसीजन हेतै, तकर बाद हुनका सबके आब की फैसला होइ छै अदालत के, सर्वोच्च अदालत के फैसला के बाद। तो अखन विदा ले, नमस्कार।